महतो जी प्रणाम। जी अपनाहू के प्रणाम। हाँ, तो नाम तो हम बड़ सुनने छली कि महतो जी के दलान, महतो जी के दलान, लेकिन आइ हमरा मन में भेल कि महतो जी के दलान पर अपना मन के जे जिज्ञासा है ओहि पर जाकर कनी प्रश्न उत्तरी क ली, अपने से किछु जानकारी ल ली। तो की अहाँ से हम प्रश्न पूछि सकै छी? हाँ, पूछि सकै छी। चलू, पहिल प्रश्न, समाज में बदलाव लाबऽ के लेल कोन चीज के आवश्यकता होइ छै? देखियौ, समाज में बदलाव लाबऽ के लेल जो एकता, भाईचारा, प्रेम, सौहार्द बढ़ाबऽ के तऽ गाँव में जे से गीता, रामायण, श्रीमद् भागवत के कथा करा दियौ। आ जो जो घर घर में परिवार में लड़ाबऽ के हुए, तोड़ऽ के हुए, समाज में विद्वेष फैलाबऽ के हुए तऽ ग्राम पंचायत के चुनाव करा दियौ। चलू, बहुत खूब। दोसर प्रश्न, समाज में अधिकांश पुरुष या लड़का कही उ जे है से आइ काल्हि सपूत नहीं बनि सकैया। माय बाप अपना बेटा के बियाह कऽ दे आ बियाह के बाद अधिकांश माता पिता के शिकायत रहैया कि हमर बेटा बेकहल भऽ गेल, कपूत भऽ गेल। एकर पछाड़ी में कोन कारण है? बड़ नीक। एहि प्रश्न के जवाब में हम ई कहब कि व्यक्ति जे है से दूगो पद हासिल नहीं कर सकैया, कोनो एके गो पद हासिल कर सके। या तो उ सपूत कहाबे या नीक साउस या ससुर के दामाद कहा सकिए। आ नीक दामाद कहाबऽ के लेल कनिया के कहल में चलऽ पड़तै, आ एकटा सपूत कहाबऽ के लेल माय बाप के कहल में चलऽ पड़तै। आब नया नया बियाह भेल है तऽ कनिया के बात टलि नहीं सकी, कनिया के तऽ छोड़ि नहीं सकी। माय बाप के साथ ओनाहुओ 20-25 साल से रहि रहल है तऽ बात पुरान भऽ गेलै, लेकिन नया नया कनिया है ओकरा छोड़ि केना सकी या ओकर बात टलि केना सकी? आ बनि दुनू में से एकेटा सकिए, एहिठाम धर्म संकट की स्थिति अबै। एहन स्थिति में अधिकांश पुरुष या लड़का कही यह निर्णय लैए कि कनिए के जुट में चलनाइ में भलाई, आ उ जे है से एकटा नीक उ एकटा नीक दामाद तऽ बनि जाइए, लेकिन एकटा नीक पूत नहीं बनि सके। चलू, बहुत खूब। आब एकटा और प्रश्न, पुरुष के या लड़का के शादी भऽ गेला के बाद अपना कन्या के स्वतंत्र रूप से जे ओकरा अंदर कला रहे छै ओहि हिसाब से काम करऽ देबाक चाही, जे बाजार में जाके होय, जे जेना होय, या घरे के अंदर राखक चाही आ बाहरी केकरो से नहीं बात करऽ देबाक चाही तब समाज नीक कहत, या ओकरा स्वतंत्र रूप से काम करऽ देबाक चाही तब समाज नीक कहत? जी, ई प्रश्न जे केली जे समाज केना नीक कहत, मनुष्य के चाही कि मन से ई अपेक्षा सदैव के लिए त्याग दिए कि समाज के सब लोग हमरा नीक कहत। किएक तऽ जब कनिया के घरे में रखबे दबा कऽ, केकरो बाहरी लोग से बातचीत नहीं करऽ देबे, एकदम गाइडेंस में रखबे, यह समाज के लोग अहाँ के कहत एक नंबर के शक्ति मिजाज के आदमी। तो स्वतंत्र रूप से ओकरा अंदर में जो हुनर है ओहि हिसाब से ओकरा काम करऽ दियौ, बाहर जा दे जा जेना हुई तेना काम करऽ दियौ। यह समाज के लोग अहाँ के कहत ई बहू के कमाई खाए वाला है। हाँ, तो अपने सब मिथिलांचल वासी से कह चाहब कि छोट सन ई प्रश्नोत्तरी कार्यक्रम अपने सबके केहन लागल। जँ नीक लागल हुए या तो कमेंट में बतायब, आ साथे जँ अहूँ सबके मन में कोनो प्रश्न हुए या एहि प्रकार के कोनो कोनो विषय पर अहाँ प्रश्नोत्तरी करबा चाहै छी तो कमेंट में बतायब या मैसेज करब। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।